नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। आइ हमसभ एहि वीडियोके अन्तर्गत देखब यू जी सी नेट परीक्षाके लेल मैथिली विषयक पाठ्यक्रम अर्थात सिलेबस। एखन जे स्क्रीनपर देख रहल छी से वेबसाइटसँ लेल गेल पी डी एफ अछि, जकरा मैथिली विषयके लेल यू जी सी नेटक पाठ्यक्रम मानल गेल अछि, जाहिमे बहुत पाठ्य सामग्रीके अभाव अछि, जेकि नेट परीक्षाके लेल उपयुक्त नहि अछि। तैँ ई वीडियो बहुत महत्वपूर्ण अछि। एहिमे आओर कतेक बढ़ाओल जाय, कोन सब आओर आवश्यक सामग्रीके छोड़ल गेल अछि, से सब एहिपर चर्चा करब। एहिसँ पहिले यू जी सी परीक्षाक पैटर्नपर बात करै छी। जे यू जी सी परीक्षामे दूटा पेपर रहैत अछि, पेपर वन आ पेपर टू, जाहिमे पेपर वन समान पत्र रहैत अछि, जाहिमे सभ विषयक लेल पेपर वन समान रहैत अछि, जाहिमे प्रश्नक संख्या 50 निर्धारित अछि आ प्रत्येक प्रश्न 2 अंकक रहैत अछि। कुल 100 अंकक पत्र रहैत अछि। एहिके लेल 1 घंटाक समय निर्धारित अछि। 50 प्रश्न हल करबाक लेल पेपर वनके लेल 1 घंटा देल जाइत अछि। एहिके बाद अछि पेपर टू। पेपर टूमे जे विद्यार्थी पी जी मे जे सब्जेक्ट रहैत अछि, विषय रहैत अछि, एहिसँ पूछल जाइत अछि। तऽ अपना सबके मैथिली विषयके लेल अछि तऽ मैथिलिएसँ रहत। इहोमे कुल 100 प्रश्न निर्धारित कयल गेल अछि आ प्रत्येक प्रश्न 2 अंकक रहैत अछि आ अंकक संख्या टोटल 200 रहैत अछि। एहि 200 अंकके लेल 100 प्रश्न रहैत अछि आ 100 प्रश्नके लेल 2 घंटा निर्धारित अछि। तऽ देखलहुँ कुल 150 प्रश्न रहैत अछि आ सभ प्रश्न 2 अंकके लेल रहैत अछि, सभके अंक समान रहैत अछि आ कुल 300 अंकक प्रश्न रहैत अछि। पहिले रहैत छल जे पेपर वनमे अगर पास करब ताहिके बादे पेपर टूके कॉपी चेक हैत, मुदा से एखन नियम नहि अछि। दुनू अंक मिलाके अहाँके मिनिमम कट ऑफके क्वालिफाइ करऽ पड़त, तब जाके नेट आ जे आर एफ पास हैब। तऽ वीडियो कनि पैघ जरूर हैत, मुदा बहुत महत्वपूर्ण अछि। एहि वीडियोके अन्त तक अवश्य देखब। तऽ आउ बात करै छी हमसभ मैथिली विषयके लेल पाठ्यक्रम की निर्धारित अछि यू जी सी नेटके लेल। ई कुल 10 इकाइमे बाँटल गेल अछि। तऽ प्रथम इकाइमे अछि मैथिली साहित्यक इतिहास। यूनिट वनमे देखै छी मैथिली साहित्यक इतिहास अछि। इतिहासमे पहिल अछि आदिकाल, जाहिमे हमसभ आदिकालक सामग्री सभके देखब। आदिकालक सामग्री होइत अछि डाक घाघ वचन, प्राकृत पौंगलम, सिद्ध साहित्य एवं सिद्धाचार्य लोकनि, विभिन्न ग्रन्थमे प्राप्त मैथिली शब्द सब। आ एकर बाद अछि आदिकालमे अबै छथि ज्योतिरीश्वर। ज्योतिरीश्वरक बाद मध्यकाल अछि। विद्यापतिक उद्गम मध्यकालमे मानल जाइत अछि आ मध्यकाल मैथिली नाटक लेल, कीर्तनिया नाटक लेल स्वर्णकाल मानल जाइत अछि। मध्यकालमे छथि विद्यापति, मनबोध, उमापति, चन्दा झा, नहि मनबोध तक अछि, चन्दा झा आबि जाइ छथि आधुनिक कालमे। तऽ हमसभ कीर्तनिया नाटक तक देखब मध्यकालमे अछि। एहिके बाद अछि इतिहासमे आधुनिक काल। आधुनिक कालके प्रवर्तक चन्दा झाके मानल जाइ छनि। आधुनिक कालमे मैथिलीके वर्तमान जतेक रचना सब अछि से आधुनिक कालके अन्तर्गत आओत। जतेक उपन्यास भेल, कथा भेल, मुक्तक काव्य भेल, कविता संग्रह भेल, जीवनी भेल, आत्मकथा भेल, सब आबि जाइत अछि आधुनिक कालमे। एहिके बाद चन्दा विद्यापति पढ़ब हमसब तऽ विद्यापति काल हुनक रचना, हुनक सब रचनाके सम्पादक के सब छथि, विद्यापति कोन कोन राजाक आश्रयमे रहला, तहिना ज्योतिरीश्वरके कोन काल छलनि, हुनकर कोन कोन रचना छनि, ताहि सबके विस्तृत अध्ययन करऽ पड़त। फेर उमापति छथि, हुनकर नाटक सब, मनबोधके कृष्ण जन्म, चन्दा झाके रामायण छनि, फेर लालदासके छनि, सीताराम झाके नाटक सब, रघुनन्दन लालदासके, हुनका सबके मैथिली साहित्यके इतिहासमे पाठ्यक्रममे शामिल कयल गेल अछि। एहिके बाद अछि पत्र पत्रिका। पत्र पत्रिकामे बहुत कम पत्र पत्रिका लिस्ट एहिमे देल गेल अछि। जाहिमे अछि मिथिला मोद। मिथिला मोदोसँ पहिले मैथिली साहित्यक प्रथम पत्रिका होयबाक गौरव प्राप्त छै मैथिल हित साधनके, जाहिके ओहि पाठ्यक्रममे शामिल नहि कयल गेल अछि। आ नेट परीक्षामे कतेको बेर पूछल गेल अछि मैथिल हित साधनके प्रथम सम्पादक के छथि, कतऽसँ प्रकाशन भेल अछि, तैँ महत्वपूर्ण पत्रिकाके ओहिमे छोड़ि देल गेल अछि। दोसर अछि मिथिला मिहिर। आगाँ मैथिली पत्र, मैथिली साहित्य पत्र, वैदेही, स्वदेश, मिथिला भारती, मिथिला दर्शन, कर्णामृत, घर बाहर। एहिमे बहुत कम पत्रिकाके नाम लेल गेल अछि, मुदा U G C NET J F के लेल आओर वर्तमानमे एखन प्रकाशित पत्रिका अछि या ऐतिहासिक पत्रिका सब अछि तकरा सबके पाठ्यक्रममे नहि शामिल कयल गेल अछि। तऽ जेना मैथिली अकादमी द्वारा प्रकाशित पत्रिका अछि वर्तमानमे, तकरो पूछल गेल अछि नेटमे कतेको बेर। एखन वर्तमानमे प्रकाशित होइत अछि दरभंगासँ मैथिली शोध पत्रिका, कोसा मुजफ्फरपुरसँ प्रकाशित होइत अछि शोध पत्रिका अछि, शोधार्थी भागलपुरसँ प्रकाशित होइत अछि शोध पत्रिका, फेर कोशी सन्देश, मिथिला समाद, भारती मण्डल, पूर्वोत्तर मैथिली, आरम्भ, अर्चना, पल्लव, इहो सब पत्रिका कतेक बेर नेटमे पूछल गेल अछि, मुदा एहिठाम एहि पाठ्यक्रममे शामिल नहि कयल गेल अछि। एहिके बाद पत्र पत्रिकामे हमरा सबके पढ़ऽ पड़ैत एकर प्रथम प्रकाशन कहिया भेल, कतऽसँ प्रथम प्रकाशन भेल, हुनक प्रथम सम्पादक के छलाह, वर्तमानमे एखन सम्पादक के छथि, पत्रिका सब प्रकाशनक समय मासिक छल, पाक्षिक छल, त्रैमासिक छल, छमाहिक छल या वार्षिक छल, सेहो सब याद राखब आवश्यक अछि। तऽ प्रथम यूनिटमे हमसब देखलहुँ आदिकाल, मध्यकाल, आधुनिक काल आ पत्र पत्रिका। आउ आब दोसर यूनिट पर चलै छी। दोसर यूनिटमे अछि काव्यशास्त्र। काव्यशास्त्रमे अछि काव्यक लक्षण, काव्यक प्रयोजन, काव्यक कारण, भेद, शब्दशक्ति, रस, गुण, रीति, अलङ्कार। अलङ्कारमे किछु अलङ्कारक नाम देल गेल अछि। अनुप्रास, श्लेष, यमक, उपमा, रूपक, उत्प्रेक्षा, विभावना, विशेषोक्ति, अतिशयोक्ति, प्रस्तुत प्रशंसा, सामसोक्ति, सन्देश, भ्रांतिमान, विषम, वक्रोक्ति। अलङ्कारमे लगभग लगभग पर्याप्त मात्रामे देल गेल अछि पाठ्यक्रम। एहिके बाद अछि छन्द। छन्दमे अछि अनुष्टुप, भुजंग प्रयात, मालिनी, शिखरिणी, मदक्रांता, दोहा, सोठा, चौपाइ, कुंडलिया, रोला, हरिगीतिका। काव्यशास्त्र लगभग लगभग पर्याप्त पाठ्य सामग्री देल गेल अछि। एहिके बाद अछि भाषा विज्ञान। यूनिट 3 मे आउ। यूनिट 3 मे अछि भाषा विज्ञान। भाषा विज्ञानमे अछि भाषाक परिभाषा, भाषोत्पत्ति सिद्धान्त, भाषाक परिवर्तनशीलता, मैथिलीक उद्भव ओ विकास, भारोपीय भाषाक परिवारमे मैथिलीक स्थान, भाषा ओ बोली शब्दक विकास क्रम। यूनिट 3 तकमे देल अछि भाषा विज्ञान, मुदा 10 यूनिट तकमे कतहु व्याकरणके चर्चा नहि कयल गेल अछि। व्याकरणसँ सेहो यू सी नेट परीक्षामे प्रश्न रहैत अछि। जे यदि ओहिके छोड़ि देबै तऽ नम्बर कम अयबाक सम्भावना अछि, तऽ जे आर एफ के कहए नेटो भेनाइ असम्भव अछि। तऽ व्याकरणमे की सब पाठ्य सामग्री अछि से सब देखी। व्याकरण अछि पहिल वर्णमाला। वर्णमालाके पढ़ऽ पड़त, मैथिलीमे कतेक वर्णमाला अछि। ताहिके बाद वर्णक उच्चारण स्थान, कोन वर्णके उच्चारण कोन स्थानसँ होइत अछि, जेना अ आ के उच्चारण कतऽसँ होइत अछि, प फ के उच्चारण कतऽसँ हैत, त थ के उच्चारण कतऽसँ हैत। हँ, अनुस्वारके नासिकासँ होइत अछि। तऽ इएह सब उच्चारण स्थानके पढ़ऽ पड़त। ताहिके बाद अछि शब्द, तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशज शब्द, विदेशज शब्द, रूढ़, यौगिक, योग रूढ़। ई शब्द सबके व्याकरणमे सेहो पढ़ऽ पड़त जे देशज शब्द सब कोन अछि। 4टा ऑप्शन दऽ देत जे देशज शब्द कोन अछि, एहिमे से जे सही रहत ताहिमे टिक लगबऽ पड़त। तहिना देत विदेशज शब्द कोन अछि। शब्द सबसँ सेहो रहैत अछि। ताहिके बाद व्याकरणेमे आगाँ अछि संज्ञाक भेद। संज्ञाक भेद सेहो व्याकरणके लेल पाठ्य सामग्रीमे रहब आवश्यक छल, मुदा एहिमे नहि देल गेल अछि। ताहिके बाद कारकक भेद। कारकके भेद सेहो यू सी नेट परीक्षामे पूछल गेल अछि, कारकके कतेक भेद होइत अछि। ताहिके बाद सन्धि एवं समासक भेद सेहो पूछल जाइत अछि। तऽ व्याकरणके ओहिमे पाठ्य सामग्रीमे कतहु शामिल नहि कयल गेल अछि, तैँ एहि पाठ्य सामग्रीमे बहुत पर्याप्त मात्रामे त्रुटि अछि। कोनो यू जी सी द्वारा बनाओल गेल पाठ्यक्रम नहि अछि। कोनो वेबसाइटवला सब अपन कतहु कतहुसँ सूचना प्राप्त कऽ के पाठ्यक्रम निर्माण कऽ देने अछि। ताहिके बाद अछि यूनिट 4। यूनिट 4मे देखैके अछि विद्यापति ओ चन्दा झा। यूनिट 4मे मात्र 2टा राइटरके राखल गेल अछि, लेखकके राखल गेल अछि, विद्यापति ओ चन्दा झाके। विद्यापतिमे पढ़ैके अछि सामयिक प्रवेश, हुनक रचना, प्रतिभा, हुनक प्रभाव, विद्यापतिक धार्मिक चेतना, विद्यापतिक प्रकृति प्रेम, विद्यापतिक लोकप्रियता, वयसन्धि, विद्यापतिक काव्यमे वयसन्धि, हुनकर रचनामे पूर्वराग, अभिसार, मान विरह अनुसरण आदिक चर्चा अछि, से सब पढ़य पड़त। ताहिके बाद विद्यापतिके कोन कोन समालोचक श्रृंगारी कवि कहने छथि आ कोन कोन समालोचक भक्ति कवि कहने छथि, सेहो याद राखब पढ़ब आवश्यक अछि। आगाँ अछि चन्दा झा। यूनिट चारिमे देखब चन्दा झा छथि, तऽ चन्दा झाके युग परिवर्तक मानल गेल छनि, किएक तऽ चन्दा झासँ पूर्व केओ मैथिली कवि जे नहि छथि जे भगवान रामके पर लिखने छथि, सब कृष्णेपर लिखै छलाह। तऽ ओ एकटा नया आधारशिला बनौलखिन अपन रचनाके, तैँ हुनक आधुनिक युगक प्रवर्तक मानल गेल छनि, तऽ ओ युग प्रवर्तक छथि। फेर चन्दा झाके रचना, हुनक रामायण, रामकाव्य, नचारी, महेशवाणी, गद्य अनुवाद, पुरुष परीक्षाक प्रथम अनुवादक रूपमे मानल जाइ छथि। सामाजिक चेतना, चन्दा झाक रचनामे सामाजिक चेतना की सब छनि, हुनक अनुसन्धान, भाषा शैली, छन्द विधान, लोकोक्ति। चन्दा झाक रामायण मिथिला भाषा रामायण अछि, एहिमे छन्दक विविधता छै आ लोकोक्ति शब्दकोश कहल गेल छनि चन्दा झा द्वारा रचित मिथिला भाषा रामायणके, कारण हुनकामे रामायणमे बहुत लोकोक्तिक प्रयोग कयल गेल अछि। अगिला अछि पाँचम यूनिट, अर्थात इकाइ पाँचमे आउ। इकाइ पाँचमे अछि महाकाव्य एवं खण्डकाव्य। महाकाव्य एवं खण्डकाव्यमे सेहो बहुत कम महाकाव्यके आ खण्डकाव्यके एहिमे स्थान देल गेल अछि। इहोमे बहुत पैघ त्रुटि लागि रहल अछि। पहिल अछि मिथिला भाषा रामायण, कविश्वर चन्दा झा द्वारा रचित मिथिला भाषा रामायण अछि। एहिमे पढ़ैके पड़त कोन अध्यायमे कोन चर्चा, कोन किनकर चर्चा छै, किनकर किनकर संवाद छै। फेर रामेश्वर चरित्र मिथिला रामायण, हुनकामे की छनि, एकटा काण्ड छै हुनकामे एकटा विशेष जे कोन काण्ड छै। फेर एकावली परिणय, सुभद्रा हरण, अम्बचरित, चाणक्य, कृष्णजन्म, शकुन्तला, शकुन्तला एकटा महाकाव्यो अछि, एकटा खण्डकाव्यो अछि। तऽ शकुन्तला महाकाव्य अछि चन्द्रभानु सिंहक, आ शकुन्तला खण्डकाव्य अछि दामोदर लाल दासक। फेर प्रतिज्ञा पाण्डव महाकाव्य, बहुत कम महाकाव्यके स्थान अछि, जाहिमे ओहिके अतिरिक्तो महाकाव्य अछि जाहिसँ नेटमे कतेको बेर प्रश्न आयल, जेना अछि कृष्ण जन्म, कीचक वध। कृष्ण जन्मके ओहिमे चर्चा नहि अछि कतहु। फेर कीचक वध अछि आ कृष्ण चरित्र अछि तंत्रनाथ झा जीके, इहोसँ कतेको बेर पूछल गेल अछि। फेर रावण वध जीवनाथ झाके छनि, एकरो ओहिमे स्थान नहि देल गेल अछि। राधा विरह काशीकान्त मिश्र मधुपके, एहिपर हुनका साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि, लेकिन एहि पाठ सामग्रीमे शामिल नहि कयल गेल अछि। एहिके बाद अछि सीतायन, वैद्यनाथ मल्लिक विधुके छनि सीतायन। फेर सुमन जीके छनि दत्तवती। रुक्मिणी परिणय अछि बबुआजी झा अज्ञातके। ईसभ महत्वपूर्ण महाकाव्य अछि जाहिसँ कतेको बेर प्रश्न पूछल गेल अछि। फेर अगिला महाकाव्य अछि अगस्त्यायनी, मार्कण्डेय प्रवासीके छनि, एकरो एहि पाठ्य सामग्रीमे शामिल नहि कयल गेल अछि। फेर पराशर काञ्चीनाथ झा किरण जीके छनि। ईसभ महत्वपूर्ण महाकाव्य अछि। फेर त्रिपुण्ड महाकाव्य अछि धीरेन्द्र जीके, कादम्बरी अछि दामोदर लाल दास जीके, दामोदर झाके, अनङ्ग कुसुमा अछि मणिपद्म जीके। लोक गाथा पर आधारित महाकाव्य अछि अनङ्ग कुसुमा, बहुत महत्वपूर्ण उपन्यास महाकाव्य अछि, मुदा एहि पाठ सामग्रीमे शामिल नहि कयल गेल अछि। तैँ पाठ्य सामग्रीमे त्रुटि अछि, कारण जे एकर अतिरिक्तो महाकाव्य सभके नेटमे कतेको बेर पूछल गेल अछि। जँ एतने पाठ्यक्रमपर निर्भर रहब तऽ जे आर एफ तऽ छोड़ू, नेटो पास करब सम्भव नहि अछि। फेर आगाँ अछि खण्डकाव्य। खण्डकाव्यमे मात्र 5 6 टाके स्थान देल गेल अछि, से बहुत कम अछि। खण्डकाव्यमे अछि पहिल शकुन्तला, दामोदर लाल दास जीके छनि। फेर भारती, पतन, उत्तरा, उत्सर्ग, एकलव्य, नोर। मात्र एतने उपन्यासके नाम खण्डकाव्यके नाम देल गेल अछि। एकर अतिरिक्तो बहुत खण्डकाव्य अछि जाहिसँ नेटमे प्रश्न पूछल जाइत अछि, जेना भेल लखीमा रानी, मथुरानन्द चौधरीके छनि, माथुर जीके। फेर व्यास जीके छनि। व्यास जीके तऽ एकटाके स्थान छै पतनके, लेकिन सन्यासीके स्थान नहि छनि। सन्यासियोसँ कतेक बेर प्रश्न पूछल जाइत अछि। सुकन्या, मधुप जीके खण्डकाव्य छनि सुकन्या, इहो सब रहैत अछि। फेर सरसैया, बुद्धि धारी सिंह रमाकरके खण्डकाव्य छनि, इहो से प्रश्न पूछल जाइत अछि, लेकिन एहिमे पाठ्यक्रममे नहि देल गेल अछि। चलू आब देखी यूनिट 6। यूनिट 6 मे अछि मुक्तक काव्य। मुक्तक काव्यमे सेहो बहुत कम पाठ्य सामग्री अछि, UGC net परीक्षाके लेल पर्याप्त नहि अछि। पहिल अछि सीताराम झा, मने एहिमे कवि सबके नाम देल गेल अछि जे हुनकर हुनकर मुक्तक काव्य पढ़ब। तऽ पहिल अछि सीताराम झा, काशीकान्त मिश्र मधुप, सुरेन्द्र झा सुमन, हुनका सबके मुक्तक काव्य पढ़ऽ पड़त। यात्री जी, आर सी प्रसाद सिंह, चन्द्रनाथ मिश्र अमर, उपेन्द्र ठाकुर मोहन, जीवकान्त, भीमनाथ झा, कीर्ति नारायण मिश्र। मात्र एतने मुक्तक काव्य पढ़लासँ काम नहि चलत। एकर अतिरिक्त आओरो बहुत महाकाव्य मुक्तक काव्य लेखक छथि, हुनका सबके नेट परीक्षामे कतेको बेर प्रश्न आयल अछि हुनका सभक मुक्तक काव्यक रचनासँ। जेना अछि मंत्रेश्वर झा महाप्रकाश, फेर मार्कण्डेय प्रकाशी प्रवासी छथि, इहो मुक्तक काव्य लिखने छथि। उपेन्द्र दोषी छथि, विभूति आनन्द छथि, शेफालिका वर्मा छथि, इला रानी थिकथि, हुनका सबके सेहो एहिमे पाठ्यक्रम शामिल कयल जयबाक आवश्यक छल, किएक तऽ हुनको सबसँ प्रश्न मुक्तक काव्यमे पूछल जाइत अछि। तैँ एतनेसँ काम नहि चलत। अगिला यूनिट अछि सातम। सातम यूनिटमे अछि नाटक। नाटकोमे बहुत कम नाटककारके चर्चा कयल गेल अछि। पहिल अछि नेपाल अर्थात नेवारी नाटक। मध्यकालमे नेपालमे जे लिखल गेल नाटक ताहि सबके। फेर एहि समयमे नेपालमे नाटक लिखै छलाह मल्लवंशीय राजा सब छलाह ओसब, जाहिमे मात्र एहिमे जगज्योति मल्लक चर्चा अछि। जगज्योति मल्लक अतिरिक्त जगत प्रकाश मल्ल, रंजीव मल्ल आओर सब हुनक वंशीय छलनि, सेहो सब मैथिली नाटक लिखै छलाह। तकरा ओहि समयमे नेपालमे नेवारी नाटक नामके नाम देल गेल अछि। एहिके बाद असम, असमक मध्यकालीन नाटक जकरा अंकिया नाटक कहल जाइत अछि। असममे जे नाटक लिखल जाइ छल जाहिमे मैथिली गीत सब रहै छलै, मैथिली भाषापर आधारित रहै छलै, तकरा अंकिया नाटक कहल गेल अछि, सेहो पाठ्यक्रममे शामिल अछि। अंकिया नाटकमे मात्र शङ्करदेवक चर्चा अछि। शङ्करदेवक अलावा हुनक अनुयायी सब छथि माधवदेव, गोपालदेव, रामचरण ठाकुर, इहो सब लिखने छथि, मुदा हुनका सभक नामक चर्चा एहिमे पाठ्यक्रम कतहु नहि अछि। ताहिके बाद अछि मिथिला मध्यकालीन नाटक। मिथिलामे मध्यकालमे जे नाटक सब लिखल गेल तकरा कीर्तनिया नाटक कहल जाइ छल। कीर्तनिया नाटक अछि। कीर्तनिया नाटककार सब बहुते अछि, हुनका सबके पढ़ऽ पड़त, हुनकर नाटक विषय वस्तुके पढ़ऽ पड़त। एहि नाटकके पुनः प्रकाशन भेल तऽ हुनक सम्पादक सबके छथि, ताहि सबके पढ़ऽ पड़त। तऽ देखै छी फेर आधुनिक मैथिली नाटक एवं एकाङ्की। आधुनिक मैथिली नाटक एवं एकाङ्कीमे जे आधुनिक मैथिली नाटक जनक मानल जाइ छथि हुनको नामक चर्चा एहिमे छनि। एहि पाठ्यक्रममे हुनको शामिल नहि कयल गेल अछि। आधुनिक मैथिली नाटक जनक मानल जाइ छथि जीवन झा। जीवन झाके नाम सेहो ओहिमे चर्चामे नहि अछि। ताहिके बाद अछि जगज्योति मल्ल। जगज्योति मल्लके चर्चा कऽ चुकल छी। शङ्करदेव, शङ्करोदेवके चर्चा भऽ चुकल अछि। शङ्करदेव द्वारा लिखल अंकिया नाटक 6टा अछि। हुनक अनुयायी भेलाह माधवदेव। माधवदेव सेहो 8टा अंकिया नाटक लिखने छथि। हुनका बाद भेलाह गोपालदेव। गोपालदेव सेहो 2टा अंकिया नाटक लिखने छथि। एहिके बाद भेलाह रामचरण ठाकुर। रामचरण ठाकुरके एकमात्र अंकिया नाटक अछि कंसवध। एहिके बाद छथि उमापति। उमापतिके नाटक पढ़य पड़त परिजात हरण। एहिके बाद अछि ईशनाथ झा। ईशनाथ झा छथि, सुधांशु शेखर चौधरी छथि, हुनक नाटक सबके पढ़य पड़त। रामदेव झा छथि, महेन्द्र मलंगिया छथि, उदय नारायण सिंह नचिकेता छथि, अरविन्द अकू छथि। हुनका सबके नाटककार रूपमे मानल गेल अछि, लेकिन हुनका सभक अतिरिक्त आर बहुत मैथिली नाटककार छथि जिनकासँ नेट परीक्षामे प्रश्न पूछल जाइत अछि। तऽ जिनका सबके नाम नहि देल गेल अछि हुनका सभक चर्चा करै छी। प्रबोध नारायण सिंह। प्रबोध नारायण सिंहोके नेट परीक्षामे से पूछल जाइ छनि। मुंशी रघुनन्दन दास, ओ मैथिली नाटककार छथि। दामोदर झा, गोविन्द झा, हुनक प्रसिद्ध 4टा 5टा 4टा नाटक छनि। काशीनाथ मिश्र, मणिपद्म, कमलकान्त झा, घर देखिया हुनकर छै घटकैती, राजेश्वर झा, बाबू साहेब चौधरी, गुणनाथ झा, इहो सब नाटककार छथि आ हुनको सबसँ मैथिलीमे नेटमे प्रश्न पूछल जाइ छै, मुदा एकर कतहु चर्चा नहि अछि एहि पाठ्यक्रममे। तऽ एहिके बाद अगिला देखै छी यूनिट 8। यूनिट 8मे चर्चा अछि उपन्यास एवं कथा। अखन आधुनिक युग अछि जे उपन्यास एवं कथेके युग अछि, एहिके तऽ कोनो सीमे नहि अछि, मुदा एहिमे जेहो पाठ्यक्रममे देल अछि से बहुत कम अछि। पाठ्यक्रम देल सामग्री बुझियौ जे समुद्रमे से एक बून्द पानि निकालैके बराबर अछि। पहिल अछि हरिमोहन झा। पहिले एहिमे चर्चा कऽ लै छी की सब देल अछि आ किनका सब इम्पोर्टेंटके छोड़ि देने छनि हुनको चर्चा करब। पहिले छथि हरिमोहन झा, उपन्यास एवं कथाकार दुनू छथि। यात्री जी इहो उपन्यास लिखने छथि, कथो लिखने छथि। कथा हुनका कम छनि, 2 उपन्यास महत्वपूर्ण छनि। उपेन्द्र नाथ झा व्यास, ब्रजकिशोर वर्मा मणिपद, राजकमल चौधरी, लिली रे, प्रभास कुमार चौधरी। प्रभास कुमार चौधरीके 5टा उपन्यास छनि। मायानन्द मिश्र, मनमोहन झा जे अश्रुकण लिखने छथि, एगो मनमोहन झा छथि जे गंगा पुत्र लिखने छथि, जाहिके लेल हुनका साहित्य अकादमी पुरस्कार मिलल छनि। ताहिके बाद अछि रामानन्द रेणु, केदारनाथ चौधरी, विद्यानाथ झा विदित। एतेक उपन्यास कथाकारक अतिरिक्त आओर किछु महत्वपूर्ण अछि, लेकिन उपन्यास आ कथाकारके सीमित करब सम्भव नहि अछि। जतेक कोनो एखन तक उपन्यास प्रकाशित भऽ रहल अछि ओहिमे से कोनोमे से अगर क्वेश्चन सेटरके दिमागमे आबि जेतै प्रश्न किताब तऽ ओहिमे सँ दऽ सकैत अछि। जेना भेल सभसँ महत्वपूर्ण अछि जनार्दन झा जनसीदन, ओ पहिल उपन्यासकार मानल जाइ छथि मैथिली साहित्यमे। हरिमोहन झा जीके पिता छनि, हुनकर महत्वपूर्ण उपन्यास सब अछि मैथिली साहित्यमे। आगाँ अछि रास बिहारी लाल दास, हुनको उपन्याससँ पूछल गेल जाइ छनि कतहु बेर। हुनक सुमति छनि रास बिहारी लाल दास द्वारा लिखित उपन्यास। फेर काञ्चीनाथ झा किरण, किरण जीक चन्द्रग्रहण उपन्यास अछि, नेट परीक्षाके लेल बहुत महत्वपूर्ण अछि। कतहु बेर ओकर लेखकके नाम, ओकर पाठकके नाम, अथी पात्र एवं नायक एवं नायिकाके नाम पूछल जाइत अछि। आगाँ अछि जकर नाम एहि पाठ्यक्रममे शामिल अछि बाबू लक्ष्मीपति सिंह। बाबू लक्ष्मीपति सिंहक चामुण्डा एवं पंचवटी बहुत महत्वपूर्ण उपन्यास अछि। नीट परीक्षामे एहि दुनूसँ सेहो प्रश्न रहैत अछि। आगाँ अछि हरिनन्दन ठाकुर। हरिनन्दन ठाकुर सेहो, हुनक सेहो उपन्यास छनि सरोज मालती माधव। सरोज आ मालती माधवसँ सेहो प्रश्न नेटमे पूछल जाइत अछि। आगाँ अछि योगानन्द झा। योगानन्द झाक भलमानुष पवित्रता इहो महत्वपूर्ण उपन्यास अछि। भलमानुषसँ कतेको बेर प्रश्न पूछल गेल अछि। फेर छथि शैलेन्द्र मोहन झा। शैलेन्द्र मोहन झा उपन्यासकार छथि। हुनक उपन्यास अछि प्रतिमा एवं मधुश्रावणी। मधुश्रावणीक नायक नायिकाक नाम कतेको बेर पूछल गेल अछि, हालो फिलहालमे पूछल गेल छल। एहिके बाद अछि अमरजी, चन्द्रनाथ मिश्र अमर। हुनक सेहो दूटा उपन्यास महत्वपूर्ण अछि, वीरकन्या आ बिदागरी, जकरो एहि पाठ्यक्रममे शामिल करब आवश्यक छल लेकिन नहि शामिल कयल गेल अछि। एहिके बाद अछि सोमदेव। सोमदेवके चर्चित उपन्यास अछि चानोदाय, ब्रह्मपिशाच, इहो दुनू महत्वपूर्ण उपन्यास अछि, मुदा एहि पाठ्यक्रममे स्थान नहि देल गेल अछि। ई पाठ्यक्रममे इएह सब त्रुटि अछि, तैँ एहि पाठ्यक्रममे देल गेल पाठ्य सामग्रीसँ पढ़लासँ नेटो सम्भव नहि अछि। फेर आगाँ छथि सुधांशु शेखर चौधरी। हुनक अछि उपन्यास ई बतहा संसार, जाहिके लेल हुनका साहित्य अकादमी पुरस्कार सेहो मिलल छै, मुदा एहि पाठ्य सामग्रीमे कतहु स्थान नहि अछि। एहिके बाद अछि उषा किरण खान, सुभाष चन्द्र यादव। सुभाष चन्द्र यादव घर देखिया महत्वपूर्ण कथा अछि, लेकिन हुनक ओहिमे कतहु चर्चा नहि अछि सुभाष चन्द्र यादवके। फेर हुनक दोसर कथा संग्रह अछि बनैत बिगड़ैत। फेर हुनक हाल फिलहालमे 3टा उपन्यास एलनि गऽ, गोलो, मर्डर आ भोट। सुभाष चन्द्र यादवके 3टा उपन्यास नयामे प्रकाशित भेलनि हन। ताहिके बाद अछि अगिला यूनिट निबन्ध। नवम यूनिट अछि निबन्ध। निबन्धमे ज्योतिरीश्वर ठाकुर, ज्योतिरीश्वर छथि। एहिके बाद अछि रमानाथ झा, हुनका सबके निबन्धकार रूपमे मानल गेल छनि। गोविन्द झा, काञ्चीनाथ झा किरण, सुभद्र झा, जयकान्त मिश्र, सुधांशु शेखर चौधरी, राधाकृष्ण चौधरी, शैलेन्द्र मोहन झा, हंसराज, अर्थात ओ सब निबन्धकार रूपमे छथि। हुनका सभक लिखल निबन्धके पढ़ब आवश्यक अछि। सबसँ अन्तिम यूनिट अछि समालोचना एवं लोक साहित्य। समालोचनामे अछि समालोचक सभक नाम, जाहिमे रमानाथ झा, दोसर छथि जयधारी सिंह, प्रेम शंकर सिंह, राजमोहन झा, मोहन भारद्वाज, मायन रामानन्द झा रमन, फूलचन्द्र झा, फूलचन्द्र मिश्र रमन। एकर अतिरिक्त आओर बहुतो समालोचक छथि, हुनका सभके नाम एहिमे नहि छनि, जेना बासुकीनाथ झा, हुनक समालोचक कतेको पोथी सब अछि, हुनकरो पी जी के पाठ्यक्रममे शामिल अछि, लेकिन एहिमे नहि अछि। ताहिके बाद अछि लोक साहित्य। लोक साहित्यमे अछि लोकगीत, लोकगाथा, लोककथा, लोकोक्ति, लोकनाट्य, ईसभ। एहिके बाद किछु महत्वपूर्ण अछि जे पाठ्यक्रममे शामिल अछि। चारिम पेज तक जाउ, कतहु ईसभ नहि अछि। जेना विभिन्न मैथिली साहित्यके लेल प्राप्त विभिन्न पुरस्कार, मैथिली साहित्यक लेल प्राप्त पुरस्कारमे जेना भेल साहित्य अकादमीसँ प्राप्त पुरस्कार, साहित्य अकादमीसँ प्राप्त पुरस्कार पोथी, तकर सबके चर्चा एहि पाठ्यक्रममे नहि अछि, जबकि नेट परीक्षामे ई सब प्रश्न बहुत महत्वपूर्ण रखैत अछि आ पुछले टा जाइत अछि। ताहिके बाद अछि प्रबोध साहित्य सम्मान। साहित्य अकादमीके बाद प्रबोध साहित्य सम्मानसँ सेहो पूछल जाइत अछि। इहो मैथिली साहित्यमे जीवन प्रयत्न सेवाक लेल देल जाइत अछि। एहिके बाद एकटा मैथिली साहित्यक लेल नव पुरस्कार चालू भेल अछि, विशम्भर साहित्य सम्मान, जे प्रथम बेर लिली रेके देल गेलनि। एखन हाल फिलहालमे भीमनाथ झाके सेहो देल गेल हन। तऽ मैथिली साहित्यक लेल सबसँ अधिक राशिवला पुरस्कार अछि एखन विशम्भर साहित्य सम्मान, जे राँचीसँ लोकार्पण होइत अछि आ राँचीसँ पुरस्कार पुरस्कृत कयल जाइत अछि। एहिके बाद अछि भाषा भारती सम्मान। भाषा भारती सम्मान मैसूरसँ देल जाइत अछि। मैथिली भाषा कार्यके लेल देल जाइत अछि। इहो पुरस्कार महत्वपूर्ण अछि, मुदा ओहि पाठ्यक्रममे एहि पुरस्कार सभक चर्चा कतहु नहि अछि। तैँ जँ एहि पाठ्यक्रमपर रहब तऽ जे आर एफ के सपना नहि देखू, नेटो असम्भव अछि। एहिके बाद अछि उपाधि एवं उपनाम। उपाधि एवं उपनामक सेहो चर्चा नहि अछि एहि पाठ्यक्रममे, जबकि ओहिसँ 2टा 3टा प्रश्न अवश्य नेटमे रहैत अछि। मैथिली लेखक सभक किछु उपाधि या उपनाम सब छनि, ताहिसँ प्रश्न अवश्य रहैत अछि। एहिके बाद जीवनी एवं आत्मकथा अछि। मैथिली साहित्यमे कतेको जीवनी एवं आत्मकथा सब लिखल गेल अछि आ एहिसँ प्रश्न रहैत अछि, मुदा एहिमे दसो यूनिटमे से कतहु एकर स्थान नहि अछि। एहिके बाद अछि संस्मरण, यात्रा साहित्य, अभिनन्दन ग्रन्थ आदि सभक सेहो एहिमे कतहु चर्चा नहि अछि। तऽ चलू आब हमसभ देखलहुँ एहि वीडियोके अन्तर्गत यू सी नेट परीक्षाके लेल पाठ्य सामग्री, मैथिली विषयके लेल पाठ्य सामग्री, जाहिमे एहि पी डी एफ मे कतेक अशुद्ध अछि, कतेक कम पाठ्य सामग्री देल अछि से देख लेलहुँ। जे कोइ पाठ्य सामग्री पर निर्भर रहब तकरासँ नेटो सम्भव नहि अछि। एहि वीडियोके देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। जँ वीडियो नीक लागल हुए तऽ कृपया सब चैनलके एखन तक सब्सक्राइब नहि कयने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ, कारण प्रत्येक यूनिट पर आगाँ वीडियो एहिपर देल जायत। वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक सेहो कऽ दी आ अपन सहपाठी सब जे छथि हुनकोसँ शेयर कऽ दियै, जाहिसँ हुनका सभक